जय जानकी सब गोटेके। आइ ई वीडियो एहि चीज पर अछि कि कुंजी पटल जेकि मिथिलाक्षर कीबोर्ड अछि तकरा अपन फोनमे कोना कऽ इंस्टॉल करी। आब देखू, हम एकटा चीज बिल्कुल स्पष्ट रूपसँ लिख देने छी शेयरिंग पर जे एतऽ बीचमे देखियौ मिथिलाक्षर लिखल छै, अहाँके लिखल देखा रहल अछि अंकुशके साथ जय माँ भगवती मिथिलाक्षर कीबोर्ड। तऽ ई चीज हम लिख देने छियै, साथमे इहो लिख देने छियै जँ अहाँके उपरोक्त लिखल नहि देखा रहल तऽ पहिने फॉन्ट इंस्टॉल करू, आओर साथमे हम वीडियोके लिंक दऽ चुकल छी। देखियौ, बात दरअसल की छै कि अहाँके टाइपिंग लेल चाही कीबोर्ड। कोनो अहाँ फॉन्ट टाइप करै छी, कोनो भाषाके टाइप करै छी, तऽ ओहि लए अहाँके कीबोर्ड चाही, आओर साथमे आब ओ चीज अहाँके देखेबो करय ताहि लेल आवश्यक अइ जे ओकर फॉन्ट सेहो अहाँके फोनमे रहबाक चाही। आब यदि अहाँ फॉन्ट इंस्टॉल नहि कयने छी, एकर कुंजी पटलके इंस्टॉल करै छी, ठीक छै, तऽ अहाँके ओकर अक्षर नहि देखायत। अहाँ टाइप करबै, टाइप हैत, ओकरा अहाँ कॉपी पेस्ट कऽ कऽ कतहु लऽ जेबै, चाहे शिशु लेखपटमे लऽ जेबै, लेखपटमे लऽ जेबै, अक्षर मुखपर लऽ जेबै, तऽ हर जगह अहाँके ओ देखायत, लेकिन फोनमे नहि देखायत, कारण कि फोनमे अहाँके फॉन्ट इंस्टॉल नहि अछि। आब एहन स्पष्ट मैसेजमे लिखल छै, लेकिन तैयो लोकसब वीडियो देख कऽ पहिले फॉन्ट इंस्टॉल नहि करैत छथि आ ओहिके बाद फेर कहै छथि जे ई नहि चलल या गड़बड़ आबि रहल अइ, नहि बुझि रहल छी। एहि तरहक मैसेज हमरा बहुत जादा आबि रहल अछि। बहुत लोक छथि जे सफलतापूर्वक चलाओ लेने छथि, आओर बहुत लोक एहनो छथि जिनका ई सब मैसेज आबि रहल अछि। तऽ एकर कारण वएह अछि जे अहाँ फॉन्ट इंस्टॉल नहि केने हैब। तऽ चलू, हम एतऽ आब मानि कऽ चलै छी जे अहाँ फॉन्ट इंस्टॉल कऽ लेने छी। अगर नहि केने छी तऽ बाँकी वीडियोज अहाँ देख लिअ, लिंक अहाँके अछि, ओतऽसँ अपन फोनके हिसाबसँ अहाँ अपनमे इंस्टॉल कए लिअ। आब एतऽ कुंजी पटल डाउनलोड करू लिंक पर क्लिक करू। आब डाउनलोड करै छी, एकरा क्लिक कऽ देलियै, खुजि गेल। एतऽ हम डाउनलोड पर क्लिक कऽ दै छियै। चलू, एतऽ दूटा ऑप्शन आबि गेल, ड्राइव आओर क्रोमके। हम पहिलहो बहुत बेर कहि चुकल छी, कोनो फाइल डाउनलोड करऽके अइ तऽ क्रोम चुनू, आओर कोनो ऐप इंस्टॉल करऽके अइ तऽ ड्राइव चुनू। हम ड्राइव चुनि रहल छी। एतऽ हमरा बहुत रास अपन लॉगिन जे जे छै से दऽ देलक, ओके कऽ दै छियै। पैकेज इंस्टॉलर पर क्लिक करू। एतऽ देखियौ लिखल आबि गेलै, for your security your phone is not allowed to install unknown apps from this source. ठीक छै, तऽ सेटिंगमे एकरा अलाउ कऽ दै छी कि ड्राइवसँ हम जे ऐप इंस्टॉल करी से इंस्टॉल हो जाए। ओहिके बाद बैक आबि जाउ ऊपरसँ। आब इंस्टॉलके बटन देखा गेल, इंस्टॉल कऽ दै छियै। इंस्टॉल ई भऽ रहल अछि, एकरा ओपन कऽ दै छियै। ओपन करिते हमरासँ पुछलक, Kunji Patal is not enabled, click okay to open language and input setting, you will need to select Kunji Patal in your current keyboard to use it. कहि रहल अइ जे कुंजी पटल जे छै से एनेबल नहि कयल गेल अछि सेटिंगमे, तऽ हमरा लैंग्वेज आओर इनपुटके सेटिंगमे जाकऽ एकरा पहिले एनेबल करऽ पड़त। एतौ देखियौ, हम मिथिलाक्षरमे सेहो लिख देने छी। अगर एतौ अहाँके मिथिलाक्षर नहि देखा रहल अछि तऽ पहिले मिथिलाक्षर इंस्टॉल करू, मिथिला यूनिफॉन्टके इंस्टॉल करू अपन फोनके हिसाबसँ। एतऽ ओके कऽ दै छियै, अपने आप ई सेटिंग खोलतै। सेटिंगमे कुंजी पटल ऑन कऽ देलियै, डन। आब आबि जाउ, देखू एतऽ ई इन्फॉर्मेशन अइ। इन्फॉर्मेशनमे कुंजी पटल मिथिलाक्षर कीबोर्ड वर्जन 1.1.2, आओर एतऽ हम विवरण दऽ देने छियै। ठीक छै, एकर नव अपडेट चेक जँ करऽ चाहै छी तऽ ओके पर क्लिक कऽ दियौ। अहाँके फेर ओहि पन्ना पर जायब, ओहि पन्ना पर फेर चेक कऽ सकै छी जे कोनो नया अपडेट एलै या नहि। फिलहाल एकरा कैंसिल कऽ दै छियै। आब एतऽ देखू, लैंग्वेजेसमे जाउ, कियाकि सबसँ पहिले तऽ हमरा मैथिली सेलेक्ट करऽ पड़त ने। एतऽ देखियौ, एतऽ बहुत रास ऑप्शन सब छै। एहिमे हमरा प्लस वाला साइनके दबाबऽके अछि। हम प्लस पर क्लिक केलहुँ, एतऽ हमरा बहुत रास ऑप्शंस आबि गेल। बहुत रास ऑप्शंसमे हम मैथिली चुनि रहल छी, ऐड कऽ दै छियै। आब मैथिली ऐड कऽ देलियै, एतऽ मैथिली आबि गेलै। ठीक छै, चलू, आब एकर कोनो काजे नहि छै, एतऽ बन्द कऽ दियौ एकरा। एकरा बन्द कऽ देलियै। आब अपने सब आबि जाउ, कऽ देलियै। आब व्हाट्सएप पर आबि जाउ या फेसबुक पर आबि जाउ, जतऽ अहाँके मोन करे। आब देखियौ एतऽ हमरमे गूगल बोर्ड अइ भऽ सकै छै कोनो आओरमे कोनो आओर बोर्ड हेतै ठीक छै तऽ एहि सबके चिन्ता नहि करऽके अइ एतऽ ग्लोबवला अइ ने बटन तकरा पर लॉन्ग प्रेस करियौ तब एतऽसँ अहाँ कुञ्जी पटलके सेलेक्ट कऽ लिअ कुञ्जी पटलके सेलेक्ट करिते आब अहाँके पास ई कुञ्जी पटलवला खुजि गेलै एतऽ दबेबै तऽ दोसर भाषा आबि जायत एखन अपने सब इंग्लिश आओर मिथिलाक्षर दूटा सेलेक्ट केने छी ताहि दुआरे एतै आयत आब हमरा लिखऽके अइ जय मिथिला ज य जय मिथिला चलू एतऽ बाँकी बटन ई शिफ्ट बटनसँ आयत हैया ई अवग्रह तब एहि हिसाबसँ अहाँ कुञ्जी पटलके प्रयोग कऽ सकै छी बाँकी एकटा चीज हम एतऽ आओर कहऽ चाहै छी मानि लिअ किनको पास जी बोर्ड नहि छनि ठीक छै तऽ देखियौ जी बोर्डमे की छलै जी बोर्डमे हमरा एतै ई ग्लोबवला बटन दऽ देने छल जकरा दबेलासँ कुञ्जी पटल सेलेक्ट कऽ लेने छियै जँ ई नहि अछि तऽ तहन की करी तऽ तहन फेर एकरा बैक करू सेटिंगमे जाउ सेटिंगमे गेलाके बाद एतऽ लैंग्वेज आओर इनपुट सर्च मारू लैंग्वेज एंड इनपुट देख लेब कतऽ छै ओ नहि तऽ हम सिर्फ इनपुट सर्च मारै छी ओहिसँ ज्यादा जल्दी आयत कीबोर्ड एंड इनपुट मेथड लिखल छै ने क्लिक कऽ दियौ एतऽ देखू हैया लिखल अइ ने डिफॉल्ट कीबोर्ड सबसँ ऊपरेमे भऽ सकैए ई फंक्शन अहाँमे अलग अलग हैत डिफॉल्ट कीबोर्ड पर क्लिक कऽ दियौ एतऽ आबि रहल छै जे अहाँके कोन कीबोर्ड सेलेक्ट करऽके अइ तऽ कुंजी पटल एतऽ सेलेक्ट कऽ दियौ ठीक छै अहाँ एतऽ कुंजी पटल सेलेक्ट करबै एतऽ ऑटोमेटिक अहाँके कुंजी पटल आबि गेल ठीक छै आशा करै छी अहाँ सबके ई बात आब क्लियर भऽ गेल हैत जे कुंजी पटलके केना इंस्टॉल करी आओर कोना प्रयोग करी आ साथमे एकर प्री रिक्वायरमेंट्स की अछि फॉन्ट इंस्टॉल होबाक चाही ठीक छै तऽ आइके लेल एतबे जय जानकी।